यार आप बुझाए दारुओ दुकान में बड़ घाटा लगे है। आब की करबै, घाटा लगे तऽ इहो बिजनेस छोड़ि देबै। यार के बुझाए हमरा कमाइ ला बाहरे जाय पड़तै, ऐसे नहीं होय वाला है। ओ बस तू कहै छलो उधारी उधारी। हाँ। 1000 रुपया उधारी छलो ने तोहर। हाँ। ई ला। तऽ उधारी देतै तऽ उधारी नहि कहबै तऽ कथी कहबै? हाँ तो उहे तो दऽ देलियो ने। हाँ। आ कहलियो एगो दा। हाँ। आ उधारी एगो। आइ फेर उधारी ये? हाँ। देखो हम दै छियै मत, हमरा टाइम पर पैसा दऽ दिअ, हमरा बाप घर से नहीं अबे। तो तोर पैसा कथी हम बुरा लै छियै? देलियो ने। हाँ तऽ कते दिन के बाद में देलन है, 2-3 महीना के पैसा दे आइ देला एलै। एगो वो दा ना। दै छियै ने कैला ये। हाँ। ये। हाँ एगो एगो बात कहिया, ती माउस उस के फ्राई नहीं रखने रहे छ तू। आब की कहिया, अभी जे अतने है ने एही में कते घाटा है। अगर जे माउस और जे बेचऽ लगबै तऽ ओहिमे कते घाटा हेतै। ला तो ठीक है, हम पिए छियो या। हाँ अभी जे अतने में उधारी लगे जाए है आदमी सब, तो पैसे नहीं देने अभी तक ला। ए खा बढ़िया से, पिय बढ़िया से, हल्ला नहीं करिय। अते। रे बौआ रे। हाँ। रे बौआ गोर लगै छी, कनिका हमरा दऽ दे दुइये पाइ के दऽ दे। कैला दियौ ता दुइये पाइ के? अरे अखनी अमल लागल है, कनिके दे ना। तऽ अमल लागल तऽ हम की करियौ, पहिले का पैसा एहन बुझा ले तब ना। बौआ रे गोर लगै छी हे, आइ तू हमरा दऽ दे, काल्हि खुमा कर्जो लऽ कऽ होतै हम तोरा जम्मे पैसा दऽ देब। नहीं हे बुढ़िया, एगो खेने छी से तोरा देले ने पार लगे हो, अभी फेनो मांगे छी उधारी तऽ हम कतऽ से फुरेबै? रे बौआ ओना कैला बजै छै, जमे दिना खाय पीबऽ वाला हम सब छियौ, ढौआ थोड़बे बुरा लेबा। हाँ ढौआ देबी तब न देबौ, सब दिना खाय पिए ला आबै छै, एको दिना रुपया लऽ कहाँ आबै छै? बेटा गोर लगै छी। खाली उधारी करबै नहीं। कनिके हमरा दऽ दे। अहाँ नहीं देबो। छोड़ आदमी। आ जो ना निर्लज्जी बुढ़िया रे कहि के। पठिया रे, तोही कही न कनिका। ना बुढ़िया हम कथी कहियो? रे पठिया रे। आय। रे तू अपना में से कनिका हमरा अखनी दऽ दे। अहाँ। आ सुन न, हम जे पियऽ लगबौ तऽ अपना में से हम तोरा बदला सधा देबौ। हम नहीं देबो बुढ़िया, हम बहू से मार खा के पैसा लऽ के एली है, हम नहीं देबो। केहन ये आदमी है, मुँहे कान ज्ञान है, डोजो है सारा धुआ। ए जो ना ना, कया झगड़ा करै छै? बुझ ले, ये अबै छियै तऽ बात नहि देबो, ढौआ अखनी कनिके लऽ कऽ अबै छी। नहीं वन जरूरी, पूरा रुपया लऽ के अभी तब देबो। कौन ही वाला कहै एक बीत के है कि नहीं है, अब रुपैया का खाली दे देखने है। हाँ तो हमरो एहिमे रुपैया लगे ने, पानि तऽ नहीं लगे आता पता। हाँ तो मर जो पान पता खाइ छै बाजार खसुआ कहीं। कोन आदमी है ई? ढौआ देना में नहीं होए, खाली पिए ना में पड़कल है तते ने, खाली उधारिये पीता दुकान पर। आइए माय के कनिको नहीं समझाबै छियै? आब की भेलै? सब दिन दारू पी आ घर में एते के बोकरने छलियै राति में। तो ओकरा से हमहूँ परेशान हो गेल छी, एक दिन के बात रहे तब ना। अहाँके ई बात नीक लगैया? नीक तऽ हमरो नहीं लगैया, लेकिन करी कथी? कतबो अहाँ कथी समझेबै करब, साफ करऽ पड़ी हमरा, नहीं तऽ हम बुझै छी नहीं। तऽ हम समझेबे करै छी, ओ बाते नहीं बुझी तऽ हम कथी करी ओकरा? आँय पूरा गाँव में हमरा जे नहीं जाइ छै तेने आदमी थूकी हबा, किया नहीं मतार भग दारू पी हो। ये अहाँ बेटा छी तऽ अहाँ कारा भऽ कऽ रहबै कनी होइत। समझै नहीं छियै, ओकरा पैसा कौड़ी देनाइ सेहो बंद कऽ देने छियै, पता नहीं कतऽसँ पैसा आनिए पी है। या बड़ा सतान्य रौ, ओकरा के रेडियो ने छलैया गीत गबैत बड़ चिकन आल्हार दर के। बे ओथी वाला नहीं छलुआ से वाला एना कहिया आगे? शंका मुँह से। फेन पी गेल छी? तऽ हाय नहीं आइ नहीं महकी। हाँ एकरे कहो धन कहा बेटा दारुओ पी कऽ पड़ल रही है तऽ कहिए कदी बड़का घर के खैने पीने है, आ गरीब है बेटा जब भूखलो टौआइत रहे तऽ कहे दारुए पीने है तकर पे। देखना ई सब छोड़ है, तोरा गोर लाग जे कहै छी हम, ई दारू पानी से बात छोड़ दही, गाँव में हमरा चलन दे। कथी कहिए जे रे अठी बात तोर मतारी केना दारू पी हो रौ? हाँ कह वाला के मुँह सीब देबी, जे कमेतै से कनिका पी नहि लेतै बेटा रे। ना तऽ महिला सबके अपना सबके संस्कार में नहीं पी है। अच्छा ठीक है नहीं पी बेटा रो, एगो बात कहिया? हाँ। माथा बड़े टन टन करैया, दुखाइया, 50 गो रुपया दिअ तऽ जाइ छी दवाइ खाइ लए। रोज छगल भगल रही पैसा ठकऽ के। माय हमरा लहै गोटी आनि दू। चुपा है माय, सही बात कहियो, घरे में गोटी है तऽ कहले जे बाहर किने क्या ना। हाँ रौ घर में एक्सपायर वाला होतो, डेट होते बीत गेल तऽ हमरा मारा चाही हो मौगिए। अपने जाइ छियौ आ दवाइ आनि दै छियौ। कोन ढंग के आदमी है? माथा दुखाय तऽ हम अपने आनि दै छियौ, जाउ, फेंक लेतौ। आनि दियौ जाउ। केना छाड़ा भए गेल कनि आइ तोरे लगमे हता लाबता। बेटा गोटी आने गेबे कलियै तऽ आब कथी करब पैसा लऽ कऽ? बाप रे बाप, ही उनटा बाजै छै, हमरे धन संपत्ति पर दुनू प्राणी के किरलास करै छै, आ अखनी ढौआ जमाना में बजर गिरे है। कान खोल के सुन ला, हमरा जे ढौआ कौड़ी में एना कैला ना तऽ पूरा संपत्ति हम केकरो नाम कऽ देब, तब लैत रह दुनू प्राणी ताली बजबैत रहिहा। हे कऽ दियौ गो, हमरा ओहिसँ मतलब न है, झखत बेटा हम केला झखब। कहि दैया गई, ई सब बुझबे नहि केलकै हमर माथा कैला दुखाइ। जा अड़ोसिया पड़ोसिया से लऽ लै छै, पड़ोसिया के काम लगतै। ने कहाँ केकरो जोरे लड़ै छलियै, आब तऽ केकरो बोली अहाँके नहि पहुँचे। तैयो अहाँ से कमे छी। कतऽ गेला कनिया है? हाँ काकी, कथी भेलै या? नहीं कुछ, एगो काम छला जरूर। हाँ काकी, कहू ने कथी भेल? या कनिया की कहियो, बड़ जरूरी है, कनिका 50 गो रुपया हमरा दे तो। हाँ ये काकी, सब दिन अहाँ के 50 रुपया के जरूरी पड़े सही के नहीं? कनिया है या मन लागि गेल तै दुआरे। आबे ना। आ ये बुढ़िया, तू बूढ़ भ गेल, तोहर आदत नहीं ठीक भेल हौ। जो ना अपना बेटा पुतोह से मंगे। तो तोरा से मंगे छी हौ, बेटी जाटी छ चुप ना। लाने वाला बना कनिया। हाँ काकी, यहाँ के खाली 50 रुपया के जरूरत पड़ी है, 100 रुपया के नहीं। आ ओने 50-50 कह के हमर 3000 रुपया लग गेल छी, आ नहीं देने छी। चुपचाप दऽ दू से कहि दै छी, हमरा नौता पेहानी पूरा के हब। तहन पुतोह के जाके कहि दे। बड़ धन के घमंड भ गेल है। एके बाजी कह साफ साफ से नहीं दे। आ एना ने तिरिया चरित सबटा खोलि के तब कह। धिया पुता तो कहलिए नहीं देब की। तो तोरा से चोरा कम लेने रहियै, आई छोरी के केना पता चलि गेलै? ओहि छौरी के केना पता चलि गेलै? हमर घर के आदमी तऽ पता नहीं चलतै। जा नहीं देबा तऽ नहीं दे, पैसा होते तऽ दऽ देबा तोरे। घुमि घुमि के मांगे निर्लज नहीं कि जाने गेलै, जान गेलै एकर बेटा पुतोह समझाबै है कि नहीं समझाबै है, बूढ़ो में दारू पियै। आदमी सबके मुंह बना ले जाई। आ अखनी अम्मा लागल है केकरो ने हाथ में लुत्ती लागि गेलै जेबी ने। बौआ रे कथी गोर लगै छै बेटा, अम्मा लागल है। तो अम्मा लागल हम कथी करियौ? नहीं देबे तो हम मरि जाबो बेटा। नहीं चाहिए पैसा देबी तो मात्र देबो। रे कोई नहीं दैया, कोई नहीं दैया, हमरा लेके सब मरि गेलै बेटा पुतोह, कोई नहीं है। हम तो आज जे कहबो से करबी ही। हाँ रे बेटा, जे कहबे से हम करबो, कहनो कथी करऽ पड़तै, लेकिन हमरा कनिका दारू दऽ दे। देख बुढ़िया, तू जब तक जिंदा रहबी ना तब तक तो दारू पिएबो। हाँ वहाँ जे कहबो हम कला से करऽ पड़तै। हाँ करबो करबो, तो कथी कहै छै हम करला तैयार। देख तोरा पता हमर पैसा बाकी है। हाँ बुआ, हाँ हो। तो तोरा नाम पर जमीनो हतो। हाँ है कि ओहि में से 1 कट्ठा जमीन हमरा नाम पर कर, तू ताले जीबी ना तब तक तो दारू पिएबते रहि जो। आय ठीके कहले बेटा, 50 रुपया के लागी हमरा खेखनिया कटबैया, तोरा नाम पर हम 1 कट्ठा कऽ दै छियौ, लेकिन कानो कान नहीं केकरो पता हुआ चाहिए। एक बुढ़िया तू टेंशन नहीं ले, जमीन वाला बात हमरा तोरा मात्रे रहतो। हाँ और बात बात केको था नहीं रहते। अरे सार पीपी, ए बुढ़िया के तो दारू पिया पिया के खेत पथार ठके है, रुक पहले आई। हाँ बौआ रे, जे कहबे से होतो। हते ले ला कनका कहते या कहते या तारा साला लागि गेल, मुँहे लगा के पी लेली। कौन झोरा ले लिया? हम कत तरकारी अटलै। हाँ तो कौन झोरा लाओ? आठी भैया जुलुम भ गेल हौ। जुलुम भ गेलै कथी भेलै? तोहर मायने हां तो तोरा सबके गर्दन काटि देलक। जे कैला गर्दन कर दे, कथी भेलै साफ साफ कह ना। तोहर माई पीपही दुकान पर जाके दारू पिए हा, बुझलहा? हाँ। बहुते के उधारी खेने हा, आ ओकरा नाम पर जा तोहर खेत रजिस्ट्री करब। रजिस्ट्री? हां हमर माई? हां हम आँख से देखलिए ओइया। देखलिए? अहाँ के कहै छलियै ओते मूड़ी पर नहीं बैठा बुढ़िया के, आ बढ़िया भेल नहीं। हम की जान गेलियै तब तक उतरि जतियौ। चल आइ बाजार नहीं जाबे, चल ओइ दारू दुकान पे फिल बुझले, आ ओइ सार के उठा उठा पटकबै, बूढ़ पुरान के दारू पिया पिया के फुसला पनिया के खेत रजिस्ट्री करबै। आइ ठकै ही उ दूसर के। चलू अपना से नहीं सुनतै तऽ पुलिस में ओकरा केस करबै। चलू ना। हे कते पिए पर लागल छियै, चलू ना जल्दी। या बौआ हाँ? पीबै है तब ने मजा अबै है। मजा अबै बुझलियै, पहिले चलू ना काम हमरा कऽ देब, अपन जते मन तते पियत रहब। देखू बौआ, हाँ हमर बेटा पुतोह मरि गेल, अही छी 1 कट्ठा खेत हम ए के नाम एकरा पहिले छोड़ सार तोरा तू पी नहीं, तू पी ना, तोरा संभाल बात करबो। एकरा एकरा ना चुप, तोरा की मन कथी? उ दारू पी है ओकरा फुसला पनिया के खेत रजिस्ट्री करबै। ए कथी खेत रजिस्ट्री? 10,000 रुपया बाकी देल के अभी तकला। बूढ़ पुरान के दारू पिया के ठकबीस तू? हैं खेत लिखेबी? हमर काम कथी? हम व्यापारी आदमी छियै, अगर जे नहीं पैसा देलकै तऽ हम केना तऽ उसलबे करबै पैसा अपन ने। है पीपी। हाँ अरे जब तक है जान जाने जहान मैं पीऊंगी, एगो आर आर ना ला ना। दुकान चल पीछे, दुकान फोड़ दे। जब कत्ता कहाँ घर दुआर भगा तो हमरा डटबे, हमरा बेटा कहे पियला तो कहै छै तोरा ला। लाज बीज नहीं होय हो, भरि गांव में नाक कटा के राख देलकै, जो न कोनो ट्रेन में कटा के मरि जीहे। हम कैला कटाए, हम कैला हाय पे पिए ये ए ये एगो बोतल ले। छी आँय? कैला? अपना मतार के गलती हवा त नहीं कहै छियै आ ओकरा मारै छी अंगूर कथी हमर मतारी गलती है आय हमर मतारी जब बुझी पी है हाँ। दारू दे दे कैला माय केना नहीं देतै ओकर त बिजनेस व्यापारी त उ त जैते गैकी तकरा देतै हाँ देतै त ठेक फुसला खेत नहीं लिखवातै हाँ एकरा में त ई गलती से ठेक फुसला के ओकरा जमीन नहीं लिखवावे के चाही मगर सबसे बड़का गलती हम मतार में हब अहाँ सब कहियो समझलियै या ए, पिया दारू चुपचाप मंगे छोट हवा त तो दै छै देखी छी। भाई, मांगे अखने बेटा के चढ़वाइल है ले, बुढ़िया। पेट कोट के हम कोट दे देखी तो देखी देखी केना गाछ पर तो चुपचाप रह हमर दिमाग नहीं गरम कर बुझले ना केना हाथ उठै जाओ मतारी छ तू नहीं तो हम काट के गाड़ी उतरा हम देखिए हम ठीक बा हम कहै छी अहाँ के मतारी एक नंबर के हब हमरा लग के 50 50 रुपया क के कते हजार 6 7 हजार रुपया ल लेने हब चुप हमरा बेरा के नहीं होय हमरा चुप नहीं, चाप काहे? हमरा आलू 7000 रुपया हे दिउ अब कोन बाऊ घर से आनि केहन के तू दिउ भऽ सबके गेल? ढौआ 10000 रुपया लाबऽ ने देबो हम सबके पाई पाई चुकबो छोड़ो मतारी से बात कर दे ए गई देखै छी सातु लेने छै ओकरा से उठवा ढौआ ने दारू पी रहता एगो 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 कोलिया लिखा लिख लिख दे एगो कोलिया एगो कोलिया कोलिया ताहि दुआरे बाऊ ने तो छोड़ के चल गेलो हे? ताहि दुआरे घर हे ये ना नहीं होते एकरा घरे ला चलू धक ई नशा में डूबल है घर लगा के जते संपत्ति हो ना पहले हमार नाम पर कर तब ठीक रहतो तू देख तो केना हिले रे भौजी, अच्छा, अच्छा। अहाँके पैसा हम दऽ देब हमरो पैसा हाँ, दऽ देब चल पैसा के बड़ काम हब आ ये पिफी मगर अहूँ बड़ खराब छी कथी भेल? दोकान जे करै छियै तऽ जे नगदी लै हब तकरा दियौ ने तऽ उधार पुधार कैला लगबै छियै हम तो बंदे कर देली उधार वाला काम हाँ एना जे ठकै छियै तऽ नीक काम होइ हब कहियो जब फंसि जायब नहि तऽ बुझि लेब जेल के चक्की पीसऽ पड़त अहाँके ठीक है भौजी आप समझा दिली आप नहीं करबे ओना भाई आप कोई हो, मर जाओ दुकान पर हम देबे नहीं करबे उधारी